बाप रे बा। हूँ, कते नीक हमर कनिया मुर्गा बनै छल। बड़ा स्वादिष्ट बने हमर कनिया मुर्गा। केहन बनल? बड़ा टेस्टी। हाँ। खाओ भरि। एहन जे मुर्गा मंगेबै तऽ 2 छिपा भात हम खा जेबै अकेला। ई देखियौ, कमाइ वाला के छै घरमे? अहाँ छी। खाइयो वाला अहीं ने रहबै। खाओ पियू। साँझमे मछली लऽ आनू, बुझलियै? हम तऽ कहै छियै खस्सी लऽ अइतै तऽ नीक रहितै। अच्छा, लऽ आनू, खस्सी लऽ आनू, जे खायके मोन हुए से आनू, आ हम बना कऽ अहाँके खियाएब। हँ। की? देखू। खाउ, खाउ, खाउ। आत्मा बुझियौ हमर जुड़ा जाइ है अहाँके हाथके खाइ छी। हम बनबै छी मोन ध्यानसँ ने। हम नहि चाहै छियै कि जे केनियो खराब होइ, किएकि केनियो एने ओने भऽ जाइ छै तऽ अहाँ खाइ नहि छियै। ताहि दुआरे सब मसाला देलहुँ, मेहनतसँ बनेलहुँ। बौआ, कथी खाइ छ? कथी बनल? करिए जे खाइ छियै तोहर खेबहा। आँखि में तनी धेने देखै नहि छह, मुर्गा खाइ छियै। रे बाप रे बाप, जखनी खाइ लए अहाँ बैठै छियै मुर्गा बनेल? केनहु हँ। से ने केनहु से आबि कऽ टपकि जाइ छै। कनिया, लाबऽ 2 4टा पिस्ता खाइ लए। दही। ठीक। पेट में कछबी भऽ गेलै, कारण भऽ गेलै दही ओकरा मुर्गा खाइ दै छी, दै छी। दही खाइ ले। भात कमे दिह। हँ। लेग पीस खेबा? छै लेग? करेजी कोट खेबा? हँ, तऽ एकटा लेगो पीस दऽ दिहक। बड़ी दिन भऽ गेल, बाप रे बाप। कचबी भेल रहै जखनी मुर्गा खाइ लए के बैठब जमाना बा। जखनी खाइ लए बैठब नहि, कतऽ नहि। नहि कहाँ कतऽ से टपकि जायत, मुर्गा खाइ। बौआ, एक दिन खस्सीके मांस खायके मन करै छै। एक दिन आनि दैता। जिंदगीके कोनो ठीक छै? आइ छियै, काल्हि मरि जेबह। हँ। केना चिन्ता करै छह? सब कुछ के माछ तोरा खिया देबह। हँ, लाबऽ। सुनू ने बाबू, मरै पर कमर कसने छथिन। लेग पीस देलहक ने? हाँ, ई लेग पीस छियनि और ई रस छियनि, खाथिन। नहीं है ने, ला। राखू। खा। कनिया, ई की देलहक खाइ लए? की दलियन हम की खाइ लए? देलह हमरा खाइ लए? आँय? बाप छियह, आँय? हे हरा शंख जकाँ जे तू कनल तऽ मुँह पकड़ कऽ चीर देबऽ, चीर देबऽ मुँह पकड़ कऽ, समझलऽ कि नहि? नहि तऽ खा जे दलियन, जे दलियन से। बाप रे बाप। केहन जखनी हमरा से के खाय केहन देखैया पुत छै रे? तखनी नहि लगाबऽ लगै छै कि रे बर्दाश्त। रे, बाप के साथ नहीं गए। हैं? केहन छै? बहु, तोहर बेइज्जती करै छौ आ तू जे छै टुकुर टुकुर देखै छ। अपने मुर्गा भात हमरा देला, एक नहि। रोटी भात आ नून। भात उठाबा, भात उठाबा। अन्न में पैसा नहीं ला, रुपया नहीं लागल। भात उठा के रखा बाटी में। अन्न के अपमान नहीं कर, लाठी से कपड़ा उठा उठा के दे। एकरा खस्सी के मीट दहु ने आनि कऽ, खस्सी के लेग पीस दहु ने खैतै। भरि गांव के बूढ़ पुरान मोर, एकरा लिए मौतो नहीं आबे, मिर्गियो नहीं आबे है, जो नहीं आबे, टुनकी चलि जेतै दुनिया से। कला मरतै पापी आदमी मरै छै। तोरा सबसँ जे कसाई बेटा जकरा भऽ जेतै, एना कहतै कसाई बेटा कसाई नहीं बेटा हेतै और नहि। चलियौ काका। कसाई बेटा नहि छै, कसाई तू छ, समझ गेल? तू छ कसाई। एक बात कहो, एते लोक दुनियामे जहर महर खाइ छै, डूबि कऽ मरै छै, एते बेइज्जती हम दुनू प्राणी करै छी अहाँके, कतौ किया ने जहरो खा कऽ मूसाके मरि जाइ छी? आँय, चाहे कोनो गाड़िएमे कटि कऽ मरि जायब, चाहे नदिये पोखरि धसि कऽ मरि जायब। आँय, कोन सुख भोगै लए दुनियामे अहाँ जियल छी से नहि जानि। धिक्कार यहाँ पर, धिक्कार यहाँ पर हमरा। अनेरो मरि जाओ, आँय? नहीं मरबा तो बाप रे। नहीं मरबा तो निकल घर से बाहर, निकल बाहर। कथी है? कथी बता है? बाप हैं? है, जन्म देने छियै बौआ। अलुआ के बाप। लाल- बाप कथी के, कथी के बाप? बाप होय है कन? बाप रहे तऽ नीक जगह रह, लेकिन बाप रहे तो पाप छ, पाप। बाप। जखने नीक नीक लोक बनबै के हमर माय कन्या बाप के देखै हैं? छियै जे बाल बच्चा लए चाहै छै जान तक दऽ दी। बेटा हमर की खेत, केना रहत, केना जियत, केना अथी करत, सुख शान्ति से रहत, लेकिन तो तू बाप सही में नहीं तू पाप छो पाप। तोरे ला मुर्गा हम बने छले शौक से लिहन ओते मुर्गा मुर्गा। जखने खाए ला बैठे छै हमर घर वाला तखनी एकरा हेजा ऊपर भऽ रे जाइ छै। कसाई हेजा ऊपर भऽ रे my बाप के संग हेला करै छै तहु एक दिन अथी बाप तोरा आरती बनला। देखैया धूप अगरबत्ती देखैया? देखा दे। देखा धूप अगरबत्ती। देखा हैं मारे हर से अरिया दवा जा कह देला बुढ़वा बुढ़ोरा मरे नहीं है से नीक नहीं हेतौ। की फेर ओकरा सब फेर देखबा हां थापड़िया मुंह फुला देबा सीधे हम। निकल अंगना से, निकल तू अंगना से, निकल अंगना से, खावा। बाप रे बाप। छोड़ दी अइते तऽ अपन खैत। खेल दाना नहीं पहुँचे दैया, खेल दाना नहीं पहुँचे दैया। आँय सोचै छी कहियो जब भरि पेट खा कनी देहमे लागत तऽ देखै छी आगे केना करत रहै है। करऽ दियौ, ओहिना करैत रहतै। उ जे चाहतै जे बेटा पुतहु नीक नुकुत खाइए तऽ हमरो दऽ देत, से तऽ ओकरा सपना लगले चचरी पर चढ़ि जेतै, तेँ देबै। लन में से 20 निकालू ना। लिअ ने, खाउ। दियौ। जलो दऽ। समैया एलै। बेटा बेटीके लोक पोसै छै माय बाप, से बेटा बेटी माय बापके दुःख दै छै। जेना बलया भए जाइ छै, ओकरे धान अरजलहा, ओकरे जमीन जथा घर बनेलहा। बाप बेटा सब तऽ माय बापके एकदम किछु नहि समझै। कहै छी माय बाप बेटा बेटीके पोसै है तऽ जन्माबै है किया? जब जन्माबै है तऽ पोसब, ऐसे बढ़िया जन्मेबे नहि करत। जन्माबै है आ पोसतै नहि तऽ लोक सब की कहतै? कहबे नहि करतै। ताहि दुआरे माय बाप ने जे कर्म करै है तऽ ओ ठीक छै। अरे बाल बच्चा जन्मेलकै हन तऽ ओकर फर्ज है पोसना, पढ़ाइ लिखाइ, शादी बियाह कर देना। आ जब माय बाप बूढ़ा भऽ जेतै तऽ ओकरा बूढ़ाके की काम घरमे? की घरसँ काम? निकालि दे, बाला भए जाइ छै। हँ बोझा मोटा। हँ, आ तोरा काल्हि बोझा मोटा हेबी ने बेटा पुतोहके, तहूँ हेबी। आबै छै समय। देख मंगला जहिया हेबै अथी चोट मारि तहिया। मारै छै बापके आ नून आ भात दै छै खाय लए। तो हमेशा ओ बुढ़वा घरे में घुसल रहते तऽ केकरो बेटी पुतोह के खराब लगतै ना? खराब लगतै। लगतै ना बेटा पुतोह के? ए, कतऽ बोर जेतै बुजुर्ग बुढ़बा? भेले तऽ जेतै बथानी पर बैठेला हाँ। आ जेतै कतौ घूमे टहलेला कि घरे में रहतै घुसल बाहर में हमेशा जेतै। खाओ खाओ ले मच्छर माछी में खाय ला तोर अभी घर में। आ बूढ़ आदमी कहलकै किया न भरल बुढ़बा आ साग भरल ढकिया। अरे बाप रे बाप, मंगला जे दुख दै छै बापके, गे बाबू के बाबू। कोनो दुख नहि दै छै, कोनो दुख नहि दै छै। हरबाही केलकै लोग में कोदारि पार। तऽ केकर माय बाप नहि करे है? केकर माय बाप नहि करे है? इएह दुख दैला। चुप, माय बापके कल तहूँ हेबी, बूढ़ हेबी, तोरो ओहिना लत्ती एतौ, ओहिना आगे नून जो ना भात। उ दिन जहिया हेतै तहिया ने, तहिया ने। सुनै छियै, तहूँ तऽ तहिना करै छी बाप का माय। तब की करबै? जे गाय बुढ़ा जेतै, जे गाय कोई काम के लिए नहि, तऽ ओकरा खुट्टा बेरे के की आ तू फायदा? जमाने रहबी। फायदा? रे रे, तू जमाने रहबी, तहूँ एक समय में बूढ़ हेबी। जहिया हेबै ओहिना तहिया। तोरो हे नून आ रोटी देतौ आ नून आ भात देतौ खाय ला। आ मुँह बाप गे, देखी ससो के सस छै आ ननैदो के ननैद छै। बदला असूल लेतौ कनि कथी से असूल दिमाग दे काकी? सोच। कुछो नहि, कुछो नहि, हाँ, कुछो नहि। अखनी ने कहै छियै हमरे लिए दुनिया आयल छै। हाँ। तोरो दुनिया पलटि जेतौ एक समय में, याद एतौ माय बाप के कहियो। याद ही ना बड़ बुजुर्ग के कहनाम है कि ये माय बाप के सेवा कर। कथी सेवा करिए? अब बड़ बुजुर्ग अब बुढ़ा गेलै तऽ ओकरा अब कतौ जाके बैठे के कोना में रहे के चाही कि जेना बेटा पुतहु करे तेना हम रहब। ई की सपना देखने छलहुँ हँ? कहियो नहि सोचने छलियै जे एहन युग जमाना आबि जेतै, बापके कसाइ जकाँ मारतै। आँय, कहतै तोँ बाप छह, आइ तोँ तऽ बाप छह। आँय की घंटी काका, की हाल समाचार छै हो? हमर समाचार की पूछै छै बौआ, तू अपन समाचार कह। हम तऽ बिंदास खाइ छी आ जियै छी, दुनू प्राणी ठाठ से रहै छी। माय बाप के झाड़ू मारि देलियै आ घरवाली के धोके छियै की? ठीके अरे कह। सब दिन लोग के तू दूसरा अब करबे के कर बुराय आ तोरे बेटे पुतहुआ घर में दिलका तोरा बैंड बजाय। आब की हँसि ले। करबा हो? हँसि ले बौआ, जते हँसऽ के छौ हँसि ले। एक दिन समय हेतौ हमरे जकाँ ने, तकरा बाद बुझियही। हमरा तऽ बेटा पुतोह खाय लए नहि दैए, ठुनकबैत रहैए, मारैए, घरसँ निकालैत रहैए। तोरो एक दिन अहिना हेतौ जँ हमरा उमरमे हेबे रे। तू की चाहै छहक कि जवानी में एकदम खुआ मलिदा खाली आ बुढ़ारियो में उएह मिल? अरे बुढ़ारी में जे नमक रोटी मिला ओहि पर खा ना, खा ना। कि मुर्गा मसल्ला खेबा तू? मुर्गा मसल्ला दाँत छ खाए वाला मुर्गा मसल्ला। अरे बेटा पुतोह के शौक सिहनता एकटा खोजै है। बेटा एगो होइ- माय बाप होए कि बेटा पुतोह वाला देखे कि हमर बेटा पुतोह की खाए है, भने नीक खाए है, आ एगो माय बाप जी से पानी टप टप चुए है। हट। आ तोरा सन जे बेटा जे जे बापके भऽ जेतै, जे मायके कोखिमे पैदा लऽ लेतै ने, आ ओहि माय बापके इएह दशा हेतै। बौआ, समय बड़ नजदीक छौ, बुझली ने? एहि हाथसँ करबै तऽ बौआ एहि हाथसँ पेबै, बुझली ने? हमसब दुनू हाथ से करै छियै तऽ कोनो हाथ से नहि पेबै। हँ, दुनू हाथ से करै छियै। एते अगरा नहि, एते घमंड नहि कर अपना शरीर पर, बुझली ने? रे, हमरा बेटा पुतोह गंजन करैया, तो तो चुटकी लै छै, चुटकी लै छै। अरे ई तऽ कलयुग के परक्यूब है, बुझल है? हाँ, तऽ अही कलयुग में तोहूँ बूढ़ हेबे। अच्छा, जहिया हाँ, हेबै सतयुग नहि तहिया ने, हेतै। जहिया हेबै रे, तहिया ने। मरि जो एहि जीवन बड़ सँ। बुजुर्ग के काम है काका की कोना में बैठ के राम नाम जपे ला, आ ना कि बेटा पुतोह के दखल अंदाजी करे ला, ओहिमे जाके घुस के टांग अड़ाबे के लिए एनाहिते मारते बेटा पुतोह, बुझल कि हाँ, ने? तोरा सन अलच खापड़ि यदि बेटा भऽ जेतै तहिना करतै जे हमर बेटा पुतोह भऽ गेल छै। बात छै, बेटा नहि खराब छै, बेटाके खराब तऽ मौगी आबि कऽ कऽ दै छै, बुझली अब ने? बुझ ले। हाँ। अब अब नहि आब एगो भाषा, अब कनिया के बदनाम कऽ देलकै। हो हो, केहन छा पुतोह के बदनाम करै छहक? धन ओहने पुतोह के तोरा घर में ओहो शरण देन छा। अरे तऽ हमरा जैसा कनिया रहतै ने तेना तऽ अपना बाप के लात मारि के भगवा देलियै। अब बुढ़बा कहीं भटकत होतै तेना तऽ तू जो रे भटकत कपर हेबह। जरुआ रे, नरको अब में हेना जगह नहि करे हा भेटतौ। पुतोह के, नरको में तोरा सा तोरा जगह नहि भेटतौ। जा ना। कहू, बाप रे बाप, आइ काल्हिके छौड़ा सबके दिमागे उनटि गेल छै। कतऽ जेतै बुढ़वा बुढ़िया? ठीके, लोक चलि जाइ छै वृद्धा आश्रम। बाबू हमर जान पर पड़ि गेल छै, मरबो नहि करै छै। मरि जेतै तऽ सुई सरा जऽ के गाया पिंड में जाके बेटा सब बिन पिंड दान बेटे कऽ रहितियै, देतियै। एहन आँय? बेटा रहितियै से हमरा कऽ कदम मंगला रे। हँ गे काकी। बाप रे बाप, कतऽ गेल छलै? कहाँ कतौ गेल छलै, घरे से अखनी खा के लिए मुर्गा भात। ए, मुर्गा भात? हँ, आ जाइ छै कनि खेत तरफ टहले ला, माल वाली सब, बकरी वाली सब। समाचार की छौ? ठीके छै, उमरे वाला छै। ए, मरे? हँ। मरे वाला नहि छै। ए, अखने मरतै, हरा शंख है। हम तऽ कहै छै जहरो पॉइजन खा के मरि जेतै, माथा पर के बोझ हटि जेतै। ए, बड़का बोझा? बड़का टेंशन बुझी माथा के। ए, लारा आटी छियै ने? तऽ? बोझा माथा पर। हँ। रे मंगला, तोरा सना बेटा रहिते ने हमरा तऽ हम घुरि कऽ मुँह दिस नहि तकतियै रे। हमरा आरके बेटा छै ने पुतोह रे, देखी कते सेवा करैए, कते मानैए। कहियो कपड़ा नहि खींचै छै, कहियो अपनासँ ढारि कऽ पानि नहि पियै छै। चाय दए आबैए, बिस्कुट दए आबैए, पानि दए आबैए, गरम पानि दए आबैए, तते सेवा रे। केना कऽ बापके ओते दुःख दै छी मंगला? बड़ाइ नहि कर बुढ़िया तू हमरा तर। की करै छौ तोरा बेटा पुतौह ने जे हम जानै छियौ, बुझली ने? बढ़िया से थूरै छौ, जेना ओल के थूरै तेना तोरा थूरै छौ। बात करै छै? तोरा थूरै आँय? छी बाप करे? थुरबै किया ने गे, थुरबै किया ने? ओकरा तऽ एक दिन मारि देबै हम। रे। खेल दाना हमरा पचे नहि दै है बुढ़बा। एक दिन ना एक दिन तोरो बेटा पुतौह थुरतो। ए, थुरतो। हम ओहन करबै तब ने हमरा थुरतै। हम करबै नहि हँ। करबै ओहन तऽ आँय? तू नहि सकबी काम करे ला तऽ बेटा पुतौह थुरतो ओहिना। किया नहि सकबै? निकालतो। किया नहि सकबै? नहि हेतै तऽ बेटा पुतोह पर बोझ नहि हो पारबै, जर मर खा के मरि जेबै, चलि काल्हि जेबै दुनिया। कहतो तोरो बेटा पुतौह, बात करै दादा के तोही एक बात निकाल। तू ही मैं छीही, बूढ़ पुरान छीही, बेटा पुतोह अगर नीक निकुत बना के खेतै, मुर्गा रे, मछली रे, अरे खस्सी तोरा की रसगुल्ला, कहछौ नहि खाइ ला? ओकरो दै ने खाइ ला। ओही के लगेने रहतौ, टक लगेने रहतै ना ना, टुकुर टुकुर देखैत रह कुत्ता रे के तरह। दुनू प्राणी आँय? खाइत रहै छी आ कानैत रहै छै टुकुर टुकुर नून आ भात लए कऽ एना कऽ तोरा तऽ केना की कऽ करतै? धसै छौ रे चंडाल? केना कऽ नहि धसै धसतै? छौ? केना? हम तऽ लाश पड़ल रहतै तैयो हम खा लेबै। जे केना कऽ धसै लाश छौ? बैठल रहतै तैयो हम खा लेबै हमरा भात दालि बेटा तरकारी। पुतोह के नहि खायल जेतै, ओकरा टुकुर टुकुर ताकबै तऽ। हाँ, हाँ, हाँ। पहिने हमरा खिया के भोजन करा के तब खाइ छै अपना। से सब नहि, पहिले अपन भोजन करबै तकर बाद दोसर के भोजन करबै। पत्थर छक छाती छौ। बुझली? पहिले आत्मा तब की भेलै परमात्मा। जनमे के पोसि पालि के पढ़ा लिखा के? कथी जन्मा के? चल, कहाँ के नहि फेर कह दै छौ बुढ़िया, आइ जे बजला से बजला, आइ के बाद एहन भाषा सब नहि बजे, एहन बात सब, बुझली ने? देखी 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 बुढ़िया चिड़ाइयो देखी। ए, हमरा बुढ़िया सहै धक्का नहि नहि मार कहि देलियौ हन, ठेल नहि कहि देलियौ हन। मारैत रहै छै घंटी एगो बुआ के। बेटा नहि छियै जे धक्का दूर मारै जाइ छै छी। तऽ कान पकड़ के बजार देबै हमर खेत मे। बेटा रहती ने है। काला पकड़ के चीर कल्ला देतियौ। पकड़ तोरो झोटा किछो पकड़ के नहि उखाड़ देतियौ। दितियौ, पट्टा बाहर किछो कर नहि दितियौ। देतियौ, फाट हिस्सा नहि देतियौ हम। फाट नहि दितियौ। ओ तऽ घंटी बुआ सुधा छौ ने। हूँ, हूँ, हूँ। हैं? घरवाली ओहने नहि छै। बेटा पुतौ छ जे बास भेल छ, नहि तऽ तोरा बास भरि नगर में भेल कतौ छै। बास नहि होइतो। बास नहि छिछुआयल घुरै छै आगे नहि आगे। ओहिने बेटा जन्म ने छै तोरे दुआ हाँ गे। चंडाल। हाँ गे, चंडाल चंडाल छियै। असुर। चंडाल छियै। एक दिन ना एक दिन वो सब बेसी दुख ए काटबी। तोरे होतो ओइसे बेसी तोरे होतो। धो छी बुढ़िया के, अपन टेटा निहारतै, दोसर के जेतै कहिए नहि हे ना हे ओना हे करे। माय बाप ओहन भऽ जेतै, बाल बच्चा कथी करतै? थुरतै नहि। ओ तऽ हम छोड़ि देने छियै जिंदा से, नहि तऽ कंठ पर लए धऽ के बुढ़बा के हमर मरा दैतियै। कथी समझलक? जाइ छी कनिया, कनिया। की छी? कथी लए हल्ला करै छथिन? बड़ भूख लागल अइ, किछु खाय लए दऽ ने। भूख लागल छै तऽ हमर करेजी खैथिन? आँय, करेजी हमर खैथिन? छिछियाइ लए सौंसे दुनिया होइ छै ने, खाय लए अबै छथिन अङ्गनामे, खिस्सा पसारै लए जाइ छथिन सौंसे दुनिया। आँय, जे हमर बेटा पुतहु दुख दैए, तकलीफ दैए। ककरा कहै छी? नहि ककरो कहै छी कनिया, तू मरि जा, हम झूठ नहि बज। मर जो ने तू रे सारा दुआ, तू मर जेबी तऽ तोरा लए कुछो नहि पड़ल रहतै। हम मर जेबै तऽ हमरा लए हमर बाल बच्चा से सब कानतै। आँय, तोरा लए टुनकी नहि एतौ, हेजा नहि एतौ, मरकी नहि एतौ। हम मरि जेबै तऽ कोइ नहि कनतै, तो नहि कनबहक? हम केना कानबो? हम तऽ 16 गो खा पर फड़बो, 16 गो खा पर फड़बो सारा धुआ। तू जाहि दिन मरि जेबही ताहि दिना मरि जो ने, सुख सरात सब कऽ देबो। किया एना करै छै? जहिया मरऽके हेतै औरदा, जहिया नहि खतम हेतै तहिया तऽ मरिए जेबै। तोरा 100 दिन कहै छियौ, जब आदमी बूढ़ होइ छै ने तऽ ओहिना दूर भऽ जाइ छै। जहिना कबारा सब लए घरमे जगह नहि रहै छै, तहिना बूढ़ पुरान लए घरमे जगह नहि रहै छै। आँय, तऽ हमरा कतहु हाथके चलि खाय जो लए ने। दऽ दऽ, हम दलाने पर रहब। हाँ, खाय लए तोरा पेटमे कछली कारण करै लए बनेने छी। नहि छै घरमे खाय लए, सैत गेलै खाय लए। 12 बेर खेबही तऽ 12 बेर तोरा लए कऽ कऽ धरियौ? हँ, 12 बेर कऽ कऽ धरियौ? आज भरि दिन तऽ देबो नहि केलक। कते झूठ बजै छै, झूठ। हँ, नहि देबो। झूठ नहि बजला देबो एको मुँहमे बेर। पिल्लू फड़ि जाता। फेर कह, तोरे पिलुआ फड़तौ, तोरे पिलुआ फड़तौ, हे जावला तहिने रे, तोरे नंगरवा पिलुआ फड़तौ तऽ हम बीछ देबो, हम बेच देबो। जते मारऽ के छै मारि कर दऽ दऽ खाय लए। खाय ले। बाप रे बाप, खाय ले। घिना देलक पूरा गाँव के। ले खा बैठ के खा। कैला दै छै एकरा खाय लए? कैला दै छै खाय लए? सौंसे गाँवमे घिने नहि छौ, हल्ला केने छौ, सौंसे गाँवमे प्रचार केने छौ जे बेटा पुतहु हमरा खाय लए नहि दैया, अपने मुर्गा भात खाइया, हमरा दैया नून मिरचाइ आ भात खाय लए। ओ हम नहि कहलियै बौआ प्रचार ककरो। पोस्टर साइट कतऽ अबै पेड़ा पर का घर छौ, लोक बुझि गेल। हाँ, घंटी बुढ़वा के, बुढ़िया के के कहलकै? हैं, दसनी बुढ़िया के के कहलकै? के कहलकै? बाप रे बाप, बुढ़वा बुढ़ौरा कहीं के। घंटी केकर नाम है? हमरे नाम है जे हमरा बुढ़िया रास्ता में घेर के कहलक हमरा, दसनी बुढ़िया जे कहलकै एना एना बात है, के कहलकै? दियौ, थुत्थर छै, थुत्थर भेल छै। ए थुत्थर हर के एना थेथर कहीं के अहिना लागै छै एहन मे। साफ इज्जत प्रतिष्ठा अपना सबके बुढ़ाबे पर लागल छै। गाय के रहतो ककरा ए, सब नीचा हम गिरा तऽ दी। इज्जत प्रतिष्ठा बना कऽ रखलियौ। हाँ, इज्जत हाँ। प्रतिष्ठा तऽ तो सब बुढ़बै छै। हाँ हाँ, सही बात, हम बुढ़बै छियै। घर में लोग नमक रोटी खाइ है ना तऽ चैन से रहै है, आराम से रहै है, लेकिन ककरो पता नहि चले दे है, कहै कि खोआ मलिदा हम खाइ छी। लेकिन तू तू तऽ बाप रे बा, घिना देलहा तू। खाय लए दऽ दलाने पर। देलका तऽ भात, बसिया भात भेलै, खा ने। एहिमे कमल झोरा झंडा जे रहै से सब धऽ देलियै। दऽ कऽ दऽ आइयो कतौ हम रोज रोज के ई माथा के दर्द से हम दूर रही। दे आश्रम छोड़ि दै छै, की करबै? दऽ आइयो, हम जहाँ नहि दऽ देबौ दऽ। बौआ, हम वृद्धाश्रम नहि एकरा। देबौ बाबू तऽ रे। चल ने, स्टेशन पर तोरा छोड़ि दै छियै। नहि, नहि ओतऽ से देबौ कतौ के बाबू, ट्रेन नहि। पकड़ा देबऽ। ना। काशी है, मथुरा है, वृंदावन है, प्रयाग है, जतऽ मन है ततऽ चलि ई जइहे। जल सम्पति हमर अछि। ई ए, हमरा तोरा सबके छोड़ि कऽ नहि जेबौ बाबू रे। सुनथिन मन ने मन बाबू पर बाबू, ई मोह माया तेज देथिन। आब बूढ़ भेलखिन, एते दिन मोह माया केलखिन, कमेलखिन, खटेलखिन, अरजलखिन, जे मोन भेलनि से केलखिन, ऐस गैस केलखिन। आब बूढ़के अवस्था भेलनि, आब राम राम जपथिन गऽ, कोनो हाँ। जाथिन। लिअ। जाथिन। नहि रे बाबू। ओहिसँ भी रे बाबू, सुन हे बाबू, नहि कतऽ जेबै हम, नहि हमरा कतौ देखल देखल नहि तऽ उधर ट्रेन में मरि जाए। नहीं बाबू, पैर पर गए रे भाई। निकल। बाप रे बाप, आ बुझी माथा कनि हमर हल्का भेलो, टेंशन माथा पर के बोझ हमरा हटल। माथा जेना बुझाइ छै एकदम फाड़ने जाइए। जेनी जाइ छली तेनी लोक सब हमरा दूसै छल, कहै छलै एना ओना। आ पूछते तऽ कहि देबै काशी चलि गेलै, चाहे वृंदावन चलि गेलै, हँ, अपन चाहे मथुरा चलि गेलै, तीर्थ यात्रा पर चलि गेलै। सुनू ने, आब तऽ काल कनिटा खटि गेल घर। मुर्गा छै बचल? बचल छै। लाउ ने, फेर एक एक अथी भरि थारी खा लै छै, लाउ। चल।